आदमी बुझै छी। अरे अगर आदमी न छै रामलाल तोरा बहुते डीहबार बाबा का पूजा करना रे तब एहन घर वाला बैठलो। यहाँ छै कैंपस के गेट की स्कूल के गेट खरीदिए लेबे, जते पैसा तीरा पड़े स्कूल खरीद लेबे। ये स्कूल नहीं छै, कॉलेज छै। अब यहाँ कॉलेज वेरी गुड, my Baharia is very good man. सुनू ना, नीक जगह चिकन कपड़ा पहिन लेले रहती तऽ कते नीक लगतियै। ओतऽ जेबै तऽ प्रोफेसर साहब सब बैसल रहथिन, की कहथिन कि एकर घर वाला केहन छै। ए कपड़ा पहिरला से आदमी नहि जे बढ़िया या नीक, ओकर महान विचार होना चाहिए। प्रोफेसर हमरा ला टिकतै, जते प्रोफेसर हेतै सबके खरीद लेबै। वेरी गुड आ वेरी बैड जे कहबै अपने। ये एना नहि बजै छै लोग। प्रोफेसर के आ मास्टर के कोनो खरीदै छै? उ पढ़ल लिखल छै ते एते बड़ा आदमी बनल छै। नीक जकाँ बाजब ओतऽ हमर इज्जत नहीं लेब। हे भगवान, हमरा नसीब में ई बकलेला बतायल रहे। अरे चल जो ना, बकलेला बता ले, लोगो सुनते की कहते हाथी पर चढ़ के गौर पूजना रहे जी एहन घर वाला भेटलो सो बुझली दया। हाँ ठीक छै, लेकिन कपड़ा जे पहिनले छियै केहन भिखारी जकी लागै छी, हमरा बड़ लाज होइया। हाफ स्वेटर पहिनने छै, गमछी पहिनने छै, ट्राउजर पहिनने छै, किसान के बेटा छियै की? I am farmer man. समझाउ अहाँके। सुनू ना, अहाँके गोर लगै छी ओतऽ ना हमर नाक कान नहि कटायब, न तऽ तनिको एम्हर उम्हर जे बजबै ने ओ सब पढ़ल लिखल बहुत ऊँच विचार के लोग। चुप रह, चल हम गप करबै। प्रोफेसर है जो कि मास्टर? प्रोफेसर कॉलेज में प्रोफेसर साहब रहै छथिन। तऽ कॉलेज में पढ़ै छली ना तू? हाँ, कॉलेज में। चल प्रोफेसर से हम गप करबै, तू नहीं गप करिया, तू भरखर भरखर कनिया छिया। प्रोफेसर हम नहीं बात करबै, लेकिन अहाँ नीक जकाँ बजबै, किछु उल्टा सीधा नहीं बजबै की? तोरी हमरा गप कते क्वालिटी से 10 क्वालिटी से हम गप करै छी। आ ये रॉप टॉप एंड मोस्ट और की कहबो, चारिटा कहलियो चारिटा। ये चप्पलो नहीं पहिन लिए, बाप रे बाप की कहते ओतऽ के लोग। सुनू ना, चलू चप्पल पहिन के आयब। चप्पल चप्पल कहबै मास्टर साहब ये टूटि गेलै। चल ये चलू ना, उ थोड़ी बुझथिन कि टूट गेल छै, चलू ना पहिन के आयब। और तोरी चप्पले लऽ कऽ सब चीज हेतै, चप्पल से कुछो नहीं छै। हम तोरा मीठ मीठ बात बजबै प्रोफेसर अपने कहते sit down please, sit down please. Gate खोल लो। बाप रे बाप, ये खुलले छै। चल ना तो आबू ना। बाप रे बाप, ये हाँ अहाँ पढ़बो करब बुझलियै। हाँ आ एकटा कोठा में हम दोकानो खोलि देबै तऽ अहाँके हरदम हम देखैत रहब। अरे बा, कॉलेज में दोकान नहीं खोले छी। चलू हे ओते रूम छै तऽ एकटा में पढ़बही तू और सब में दोकान खोलि देबै। सब में विद्यार्थी पढ़ै छै, एतऽ दोकान दौरी नहीं होइ छै, सब में पढ़बे कर छै। सब में चलू। बाप रे, कुर्सी लागल छै कते नीक छै। तऽ कुर्सी नहीं लागल रहतै कि खाट लागल रहतै? चलू ना। अरे बाप रे बाप, रख गोर लगा दे एक बेरा। हाँ लाग गया, लाग गया। बाप रे बाप, कॉलेज के गोर लगे। भगवान हमरा ई कॉलेज भए जिया 10 लाख टका लगतै तऽ कीन लेबै हम। पछबरिया खेत जे छौ सब बेच का कॉलेज कीन लेबै। आ ये कॉलेज कीनल नहीं जाइ छै। चुपचाप रह, तू किछो नहि बुझै छी। सुनू ना, एकेटा कॉलेज रहै छै ना, ओहिमे सब जगह के। तोहर बात हम पतिया वाला नहीं छै, तू चुपचाप रह। कनिया छी, कनिया जकाँ रह, जे धनिया बनबही तऽ दालि में दए कऽ छोक देबो हम। कहाँ छै ये मास्टर आरू कहाँ छै? ऑफिस में। हाँ ऑफिस में। हाँ, जाओ ना। ये अहाँके बियाह में ये साड़ी देने रहा हमर बाबू, जेना लगै ये तेहने रहा। हे भगवान, साड़ी नहीं छै ये। हाँ। स्कूल में पर्दा लागल छै। पर्दा? हाँ। स्कूलो में पर्दा रहै छै? पर्दा कतौ नहीं लागल रहै छै। चल आ स्कूल जे कीन लेबै तऽ एकर हमर 100टा पेंट सिएबै। ये स्कूल कीनल नहीं जाइ छै, कॉलेज छै ई। ए चुपचाप रह। कॉलेज कतौ कीनल रह, हमरा हुलकी मारि कऽ देखा दे तऽ मास्टर सबके। ना हुलकी नहीं पारऽ के चाही, खटखटा के आ तहन अंदर जाय। रह खटखटबा दे। ये खुलले छै, हाँ आवाज दे के जाय पड़ै छै। चलू ना। हम गाड़ी तू गाड़ी चलिया। सॉरी। हाँ बोलो। चिया। हाँ हाँ यो हाथ पकड़ना। गोर लागै छी सर सब बड़ा का। क्या बात, क्या बात है? हम बजै छी। अरे बाजू दियौ, अहाँ बाजू चाहे। सर हमर कनिया छी। ठीक छै, बाजू। पछाड़ी बिरा। बाजू, की बात? सर हमर बियाह भेला 2 महीना भेलै। हमर कनिया जे छै कॉलेज में पढ़ै छै। कॉलेज में पढ़ै छलै सर। अब बियाह तऽ भए गेलै, बियाह जे भए गेलै सर, कहै छै हमरा 1 महीना से तंग कए कऽ छोड़ि देलै। नीक बात छै ने, पढ़ै ला चाहै छै तोरा, पढ़ाबियौ। सर हम ओतऽ पढ़ै छलियै अपना नैहरा में, तऽ हमर पढ़ाई तऽ छूटि गेलै एतऽ एलियै तऽ हम चाहै छी कि एडमिशन करा के। से कहने रे तोरा? हम अहाँके इहे ने कहने रही। ऑफिस से कने धीरे बाजू, जे बात कहनाइ छै कहू। की बात? धीरे बजियौ ने ये। सर हमरा जे छै कैंपस स्कूल कॉलेज छै, कॉलेज कैंपस छै, कैंपस। हां सर कैंपस के दाम कते छै? हम किनिए लेबै सर। कैंपस किनल जाइ छै, एहिठाम तऽ पढ़ऽ के लेल लोग आबै छै, ई बिक्री के चीज नहि छै। नहीं सर, हमर कनिया के जखनी मन हेतै तखनी एतै, जखनी मन हेतै तखनी चलि जेतै। ये ई कॉलेज आ किनल नहीं जाइ छै, मतलब तोही छी प्रोफेसर। नहीं हम जानै छी। हां सर बता दे, एकर बाद हम नहीं पतिया जे सर। झूठे कैंपस कॉलेज किनल नहीं जाइ छै ओतऽ ना। सब बुझाइए। एयो सर छै, आराम से बात करू। घर नहीं छी अहाँ के, कते अहाँ के रास्ता में समझाने चलिए। अच्छे से बात करू। ई कॉलेज छै, एठाम कोई आबि के पढ़ि सकै छै, उम्रो के कोनो लेखा जोखा नहीं छै। ओकरा खाली जो मैट्रिक पास छै तऽ एहिठाम आबि के 11वीं में नाम लिखेतै, फिर वो पास करते, फिर 12वीं करते, फिर ऐसे आगू करते। ई खरीदल नहीं जाइ छै, एहिठाम सब तरह के बच्चा आबै छै और पढ़ै छै। हिनकर इच्छा पढ़नाइ के छै तऽ पढ़ऽ दियौ। एतऽ से पढ़ लिख के ना ज्ञान प्राप्त करके जाइ छै। अरे कोई ई सब चीज पढ़ि लिए तऽ नौकरी भऽ जाइ छै ओकरा। नौकरी वाली सर बाजू। एकटा बात और कहू। लेकिन हम जखनी कहब हमरा कनिया के छुट्टी दे दियौ तखनी दे दियौ। कॉलेज के एकटा रूटीन होइ छै, जे विषय रखथिन ओहि विषय के हिसाब से हुनका क्लास करऽ पड़तै। बिल्कुल सही कहलियै। और वो क्लास जे नहि करथिन तऽ एब्सेंट भऽ जायत। तो प्रोफेसर छी? हम प्यून छियै सर, जे प्रोफेसर प्यून छै। एतऽ के एना नहि बजियौ। तऽ सर एमे एकरा नामे लिखबऽ पड़तै। नाम लिखाबियौ, ओ आबि के पढ़थिन। और जे जे जते ई नहि कि 10 बजे से 4 बजे हमरा लग पढ़नाइ छै, से बात नहि छै। सबटा घंटी एहिठाम बाँटल छै, जे जे विषय रखथिन ओ आबि के एहिठाम पढ़थिन। हां रूटीन होइ छै, रूटीन होइ छै। जखन जे विषय के घंटी हेतै तै टाइम में आबऽ पड़तै। सर हमर कनिया के जे पढ़ल छै एकर सर्टिफिकेट तऽ नहि देखलियै, ई पत्रिका छै ने सर। हां बाजू ना। हम एकरा एकरा परीक्षा लेल चाहै छी सर, अहाँ के सामने हम तऽ नहि बुझै छै। अकर जे अकर परीक्षा ओना नहि हेतै, यदि हिनका पास पहिलुका पढ़ला जे कागज हेतै। हां छै छै, ओ लऽ के एबै, घरे राखल छै ना, ओ अहाँ सबटा कागज लऽ के एबै, एहिठाम ओकर नाम लिखा देल जेतै। मैट्रिक पास जे कयने रहै। ओना अहाँ के हुनका पढ़ाना हैत तऽ अपन पढ़ाउ लिअ। अच्छा एहिमे ई पढ़ तऽ की लिखल छै? दैनिक जागरण। हां सर। हां सहिए कहलक, ठीके कहलक। तऽ ई किनै लए नहि मिलतै सर? नहि, ई किनल ई बिक्री के चीज नहि छै। एहिठाम ज्ञान के वितरण होइ छै जी, एहिठाम ई बेचल नहि जाइ छै। ताहि दुआरे एहिठाम नाम लिखाउ और एहिठाम भेजू हिनका, सारा व्यवस्था हेतै। पढ़ सर प्रणाम। अपने बहुते नीक बात कहलियै सर, हम एकर बात पर विश्वास नहि करियै, हम की किनिए लेबै सर। लेकिन हम अपने अहाँ से माफी चाहै छी। हमर घर नहि कोनो बात नहि। अहाँ कनि कम पढ़ल लिखल छै, मतलब 9 के बराबर में पढ़ल लिखल छथिन, तऽ किछु उल्टा सीधा बजले होतनि, ताहि लेल हम एहिठाम आबै छी। अज्ञानता एहिठाम ज्ञान भेटै छै जी। और बढ़िया काज, अहाँ के पत्नी पढ़त, आगू बढ़त, इसे और समाज के दोसरो लोग जैसे देखते कि पढ़ै छथिन, फल्ला बाबू अपन कनिया के पढ़ाबै छथिन, तो दूसरो आदमी यह इच्छा करते पढ़े। बिल्कुल बिल्कुल। देखियौ अहाँ कनिया कते पढ़ल लिखल है। सर प्रणाम। हम काल किनल लए के आबै छी, हम अपना कनिया के एकदम लऽ के आउ। सर्टिफिकेट काल किनल लए के आबै। ठीक, चलू प्रणाम। चलू देखी। हां कम बड़का लोग। नमस्कार दर्शकबिन, हम पूजा जनकपुर वाली अपने सबके समक्ष उपस्थित भऽ चुकल छी यूट्यूब चैनल मैथिली मिथिला पर। और जँ मैथिली और मिथिला के वीडियो अपने सबके नीक लागैया तऽ प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, घंटी के निशान के सेहो बजा दिअ और लाइक कमेंट सेहो करू। और जाइत जाइत में अपने सबके होली के शुभकामना सेहो। धन्यवाद।